बेड वेटिंग भेलै जे बच्चा रातिमे सुतल अछि आर पेशाब कऽ देलकै बेडमे। सिंपल वे मे बेड वेटिंग ओकरे कहै छै। आ ओकर उमर 4 साल, 4 साल पार भऽ गेल छै, 4 से 5 साल। कियाकि नॉर्मली जे है 4 साल बच्चा के ब्लैडर मतलब कंट्रोल जे है तऽ 2 से 4 साल, कोनो बच्चा 2 साल में पूरा कंट्रोल कऽ सकै छै आ कोनो बच्चा 4 साल में, लेकिन 5 साल तक 85% तक बच्चा जे है से कंट्रोल कऽ लै छै। ओकर ब्लैडर कंट्रोल आबि जाइ छै। लेकिन जे है से ओकर बादो यदि कोइ बच्चा करैत रहै छै, रातिमे पास केलक यूरिन बेड में सुतल, तऽ ओकरे बेड वेटिंग कहै छियै। एग्जैक्ट कारण ओकर नहि कुछ कहल जा सकै छै, मतलब बहुत एग्जैक्ट रीजन नहि छै ओहिमे। मतलब हिस्ट्री हिस्ट्री लेल जा सकै छै। देखियौ, ज्यादातर बच्चा के 5 साल तक 85% बच्चा के नहि हेतै बेड वेटिंग। जे 15% बच्चा छै तऽ ओकरा जे है से ओहूमे सँ 10 साल होइत होइत 10% बच्चा के बेड वेटिंग खत्म भऽ जेतै आओर जे 5% बचतै तऽ 15 साल होइत होइत 0.5 से 1% बच्चा बचि जेतै, जकरा कि 15 सालमे, मतलब कि 15 साल के बाद बेड वेटिंग हेतै। तऽ मने बीमारी कोहन कोनो एहन नहि छै जाहि लेल परेशान भेल जाय, लेकिन गार्जियन आ बच्चा दुनू बहुत परेशान रहै छै आओर ओहिके चलते जे है से ई समस्या जे है से समाधान होइमे आओर समय लगै छै। हिस्ट्री लैमे तऽ जेना मानि लियौ पेरेंट्समे से केकरो कोइ केकरो बेड वेटिंग होइत रहै कि नहि होइत रहै। बहुत सा केसमे मिलै छै जे बच्चाके माता पितामे से जे बच्चा रहथिन तऽ बेड वेटिंग होइत रहतै यदि, तऽ ओहिसँ ओहिसँ बच्चामे ज्यादातर मिलै छै। आब एना तऽ ओ हिस्ट्री नहियो रहलासँ ओ मिल सकै छै। एग्जैक्ट काज कोनो नहि छै। बच्चाके पेशाबके थैली कनि छोट रहै छै तऽ शुरूमे ओकर कैपेसिटी कम रहै छै। आ दोसर बात छै जे ब्लैडर जकरा आ 5 साल के बादो भऽ रहल छै तऽ ब्लैडर से ब्रेन के कनेक्शन छै कि भाई, मतलब कि पेशाब का थैली भरेगा तो वो ब्रेन ब्रेन को भेजेगा कि पेशाब करना है। अब कोई कोई बच्चा के या तऽ गहरा नींद छै या ओहि स्टिमुलस के नहि पकड़ै छै तऽ ओ बेड पर पेशाब कऽ दै छै। नहि तऽ नॉर्मली नॉर्मली होइ छै जे ब्रेन के सिग्नल गेल तऽ ओ बच्चा के जगबै छै कि पेशाब लगै छै कि मने टॉयलेट जाके अपना पेशाब करे। लेकिन कुछ कुछ बच्चा मे ओ सब नहि भऽ पबै छै। कारण तऽ इएह सब छै कुछ। बाकी तऽ स्ट्रेस वाला कारण छै। कोनो कोनो कारण से बच्चो के बहुत तरह के स्ट्रेस रहै छै या तऽ ओहो सबके चलते होइ छै। बड़ा बच्चा छै, छोटा बच्चा एलै तऽ ओहो सब भऽ सकै कोनो बच्चा कऽ दै चाहे। हँ, तऽ इएह छै। बाकी तऽ एहि सबमे गार्जियन के मेन आ बच्चो के समझाबै के छै आ गार्जियनो के, कियाकि गार्जियन बेसी बच्चा के डांटैयो पर रहै छथिन। तऽ डाँट पीट नहि करे के छै एहिमे। हँ, डाँट पीट नहि करे के छै। ओ कोनो जानि कऽ नहि कऽ रहल छै, ओकरा सहयोग करे के छै, समझाबै के छै। हँ, आओर बच्चो के सब मतलब नॉर्मल वे में लेके छै कि भाई, कोनो बीमारी नहि छै, तो परेशान नहि हुआ। चाहे घर में दोसर बच्चा छै, चाहे दोसर कोइ छै, ओ कहैत रहल कि एतेटा भऽ गेलै, बिछौने पर पेशाब करे, मने ओहि तरहके टीजिंग। हँ, ओहि तरहके टीजिंग नहि हेबाक चाही। तऽ एहि सब चीजके कनि ओहिमे देखैके छै जाहिसँ कि ओकर कंट्रोल जल्दी होइ। आ ओकर अलावा तऽ कारणमे तऽ जेना यूरिनरी इन्फेक्शन वगैरह छै तऽ ओ सब बहुत मतलब लिमिटेड कारण छै, बहुत कम केस मे। लेकिन जनरल बेड वेटिंग मे कोनो विशेष कारण नहि रहै छै या कोनो स्ट्रक्चरल एबनॉर्मेलिटी ई सब छै यूरिनरी ट्रैक्ट के मतलब पूरा, तो वो सब बहुत परसेंटेज कम, बहुत कम छै। मेन जे छै वो जनरल बेड वेटिंग वाला, ओहिमे कोनो विशेष कारण नहि रहै छै। 5 साल तक 85% बच्चा जे है वो फ्री भऽ जेतै। तऽ 2 से 4 साल में भऽ जाइ छै। 4 साल के बाद यदि कोइ पेशाब करै छै ने, 4 साल के बाद यदि कोइ बेड में पेशाब करै छै, तब ओकरा माने हमसब जे बेड वेटिंग कहै छियै, चाहे बेड गीला करै छै, 4 साल के बाद के बच्चा जे बेड वेटिंग कर, जे गीला करै छै, ओकरे बेड वेटिंग में गिनै छियै, ओकरे ओहिसँ पहिले नहि गिनै छियै। राति में बात छै जे दिन में तऽ बच्चा जागल रहै छै, ओकरा पेशाब करऽ के मौका मिलै छै, आ राति में जे है से एक तऽ राति लम्बा भेलै, आओर कोनो कोनो बच्चा के जेना एकटा एंटी डाययूरेटिक हार्मोन होइ छै, राति में सेक्रेशन ओकर कम होइ छै, तऽ कोनो कोनो बच्चा में ओ सेक्रेशन जे है से ओकर नहि बढ़ै छै, तऽ ओहू के चलते भऽ जाइ छै। तऽ राति में चूँकि ड्यूरेशन रहै छै लम्बा, तऽ ताहि दुआरे पेशाब तऽ बनै छै, ओते ब्लैडर जे है से फेर ओकरा कैपेसिटी से बाहर भऽ जाइ छै, बच्चा नहि उठलै तऽ ओ बेड में कऽ दै छै। गीला बिछौना पर इन्फेक्शन, तब स्किन मतलब कि गीला रहतै तऽ स्किन रैश वगैरह, स्किन रैश वगैरह भऽ जाइ छै। स्किन आओर कोनो ओहन मतलब ई नहि छै कि कोनो दोसर इन्फेक्शन भऽ जाइ छै, ओ चूँकि स्किन गीला रहि जाइ छै तऽ ओ स्किने इन्फेक्शन होइ छै, स्किन रैश वगैरह निकलि जाइ छै। समझाबै के छै बच्चा के आ गार्जियन के जे कोइ बच्चा के डांटतै नहि, और मतलब कि फैमिली में जे भी कोइ छै ओकरा एहि बात के लेल मतलब टीजिंग नहि करतै। आ ओकर अलावा छै जेनाकि पानी के मात्रा दिन में ज्यादा पिए, पेरेंट जे है से दिन में ओकरा बार बार बाथरूम भेजो, हर 2 घंटा 3 घंटा में, हर 2 घंटा 3 घंटा में बाथरूम जाइ लए कहू, आ दिन में पानी ज्यादा पीबो। शाम के बाद पानी के कनि मात्रा कम कऽ दिअ पड़तै, पानी बहुत ज्यादा नहि पी कऽ पानी के मात्रा कम कऽ देतै, तऽ पानी के मात्रा शाम के बाद कम रहतै तऽ पेशाब के मात्रा राति में कम बनतै। आ ओकर अलावा रूटीन सँ मतलब सुते बेर में, सुते लए गेलै तऽ एक बेर पेशाब करै लए बच्चा के कहलकै, चाहे करा देलकै, फेर सुते लए गेलियै आ सुते और सुतैत सुतैत कुछ जे है से टाइम लागि जाइ छै, तऽ कुछ टाइम बीत जाइ छै तऽ फेर दोबारा सुते के पहिले करा दो। हँ, तऽ ई सब कोशिश कयल जा सकै छै, ओहूमे जे है से मतलब बहुत राहत भेट जेतै। कोशिश इएह सब करैके छै। तऽ ओकर अलावा तऽ ओ जेना मॉइस्चर अलार्म वगैरह सब कहै छै, हमसब तऽ नहि यूज केने छियै, हालाँकि मॉइस्चर अलार्म अबै छै तऽ ओ यूज केलासँ जेनाकि बच्चा जखने पेशाब शुरू करतै तऽ ओ गीलापनसँ ओ अलार्म देतै मशीन, तऽ अलार्म देतै तऽ ओहिपर जे है से गार्जियनो के उठैके छै, बच्चा के अपनो नींद तोड़ैके छै, बच्चा नहि अपने नींद तोड़ै छै, गार्जियन के उठबैके छै, ओकरा बाथरूम लऽ जाइके छै। ओकर प्रिंसिपल इएह छै कि गीला हेतै तऽ तुरंत अलार्म देतै, बच्चा के नींद खुलतै तऽ ओ बाथरूम में जाकऽ तब पेशाब करा। इहो मतलब कि कम से कम 3 महीना, कम से कम 3 महीना ओहो प्रक्रिया के केलासँ बहुत बच्चा के फायदा भऽ जाइ छै।